गौ तोहर बेटा दारू छोड़लक। ना, हमर बेटा छोड़ि देलकै दारू। छोड़ि देलक? हाँ, छोड़ि देलकै। हमर पीते छै। तऽ खम के उजरे दियौ। उजरि गेलियै कि उजरा दियौ? उजरि गेलियै। तोहर तऽ वएह छोड़ि देलकौ। हाँ। हमर ध्यान नहि छै। तऽ खम के पिया दियौ। पिया देबै? चोरा के पिए छै गौ, कुछो ने, बहू के गौर गहना सब बेच लेलकै। गोरिया हमर के बेच रंग लेलकै। देखा बड़ा सतरंगी, सझिए से तू सिला कर, सिला कर, कनी सा खेत ढीला कर कर। हे फुलर वाले, है सर तमीज मरन रे। कहली हमर बेटा दारू छोड़ देलकै, हेबे देखी। हे तमीज सही गोर लगै छै माय के। माय गे माय, कते दूर कहली हमर बेटा दारू छोड़ देलकै, हेबे देखी, तोरो बेटा हमरा बेटा के नाश देखियौ कए तऽ। देलकौ। माय की छौ हेबे? माय तऽ ओन्ने छै आ हमरा कहि रहल छथिन माय। कते पीने छै जे पानि चिन्हबो नहि करै छै, कोन बहू छियै, कोन माय छियै। नमस्कार। जो ना, जो ना, ओना मुआरी हा, जो ना, जो ना मुआरी हा, देख ना। रे छोड़ा रे, कनि तमीज से इज्जतदार जोकर रखी। कते ई र र र। ई तऽ आओर जे छै से हमरा से के बिगाड़ कर रखि देलकै। माय, हिनका नहि किछु कहै छियै। हे, ई खेला बनबै छै ई। र र। ए, तू के कहलको हमरा संघर्ष करै ला? से बात कर रही। देखै छी, हाथ में हर समय सुति कऽ उठै या यहाँ बखना रहैया। एकर भी लाज शरम होइ छै? अहाँ सुनते में की लीला छै ई? की लीला छै? अहिना केना चलता? ई कृष्ण लीला छै। हे, ई केना छै हमरा? हे, ई बिगाड़ कऽ राखि देलकै हमरा अङ्गना। घर घर के बेटी के मारी न की? एतऽ हमर मारी न की, मारी न की, बुझा गेली हमरा घर के नाश कए देलक बजर। अहिना केना सुनू ना ये? बैठ। घर में एतऽ सुनू ना अहाँ। हर तुलसी गाछी में दारू पी गई। हे सके सके। ए, खसक ना मरा। खाली नटवनी हो ना। रे रे रे, कनि इज्जतदार से रखी। ई एते जे गन्हाइ छै मुँह, गाना सब ना दारू पी कऽ चलि आबै छै। हम नहि रहबै जरमे, से हम कहि दै छियै। जर में नहि हमरा रही। भिन के आयत। भिन ब्याज। घरवाली के तऽ सब घर गहना बेच कऽ खेलकै। सब जे छै घर वाला लोक मंगलसूत्र दै छै घरवाली के। ए। आ हमरा ई बदर खसुआ मंगलसूत्र तक सब बेच कऽ पी गेलै। ऋणी बिनी आ पद्मिनी बनै छी गया। हम कहि दै छियै। शरम होइ छौ ने ओकरा मुँह हमरा लगै छै। अलग कए दिअ, हम नहि रहबै एकरा जरमे। हमर जमाइ बेच बिक्री कऽ खेतै। ये छोटकी एना नहि छै, ई तऽ बदर खसुआ अपना घर घरारी देखियौ तऽ ई कथी आनि कऽ अहाँ बाजबे नहि करू। घरवाला के तऽ सनके के नाश कए देलक। रे मान। हमरा नहि छै घरवाला, का हमर घरवाला ओना करै छै? ओए घर वाला सर मैनेजर, कनि इज्जत से मार। देखी, एकर सिकड़ी छेबे केले चाली का, तोहर की केली है? बेच कऽ पी गेलै ना। की केली, की केली घर में हम? गोरिया के रंग देखा बड़ा सतरंगी, समझिए ना गे। हम कनि सांस्कृतिक कार्यक्रम करै छी। ये सौंसे अंगना का ज्ञान है दला हा भाव का आबै छै। एकटा तू बात बुझि जा। तै सटल आबै छै, ओकर तऽ कहै छै हमरा भागवत से देवन। भागो लागत यौ, आब तऽ अहाँके भेजऽ नहि यऽ। ए, हुआ चल न रे छोट। कनि बैठ, बैठ। ये छोटकी, रुकू ने, कहै छै कि घर फूटे गंवार लूटे। अहाँ केना करै पिया छी? घर वाला लए कऽ अलग मे रहू, हमरा नहि चाही। बैठल जा केहन का। नहीं मारे रे। हैया कहतै तऽ कहै छै हैयौ हम हमरा मरल अंगना में छियै। बैठल। एक हम मिनट। कहै छै एक दुकान के रहै मिनट। छै। एक मिनट, एक मिनट। हँ, बड़ एगो बाबू गो, एगो बकरा कौ गो, बकरा कौ। देखै छै गो, अंगना मे लोग हमरा पर पड़ोसिया सब देखैत गौ रहै म्या, छै। गौ म्या। पानि पियौ, पानि पिउ, पानि पिउ। देखियौ तऽ ई पानि जाइ छै कंठ मे जे पकड़ि देलकै सब। भैया के भौजी कहीं न कहबे रे। बाप रे बाप। बैठ, बैठ, भाई, बैठ। हम जे जानते रही एहन हमरा घर वाला तऽ हम बियाहो नहि घर में करते रहे तऽ अगुआ के बंजर खसते जे एहन हमरा घर वाला। म्या, गौ म्या। अहाँ एला पर जे सामान हमरा सुनला, छोड़ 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 के छोड़। आबै छै अखनी मना के हुनका चिन्है छी, हम की चिन्है छी? हमरा अबे ना करबै जरमे। देखी, हे देख। यौ, अहाँके एको रत्ती ख्याल होइया जे माय के सामने में अहाँ पी रहल छी? हमरा तऽ अहाँ भेजले नहि दै छी। है। ओहि लऽ कऽ कपार भांगि देबौ या। रे मैनेजर, चल तोरा जाबस। खबरदार अहाँ ओ से अपन चलि दारू जेतै, पिया ओकरा नहि रास्ता संग देखल कए छै। आ दारू पीना फुरैत रहै छै। अरे सुन ना। हे, हे, ई ले हमरा। हमरा ठिन से निकल जो निकल निकल बच्चे हमर घर वाली कानैत रहै छै हटो ना हटो ना कल होइत रहै छै एकटा उ जर भाषा एकटा ई जर भाषा चलि जाइ छै ना भट्ठी में जा कऽ घर घर वाली बड़ी इज्जतदार घर के बेटी जे तोरा जमाना टुआनी नहीं छी करबै हम हे अहाँके हम पैर पकड़ै छी आगू तऽ आबै अथी नहि छै छोड़ अंगना मे हमरा नहि रह जाइ हम छी नहि भए जाओ हम नहि रहब अहाँ घरमे अपन कनिया लगमे हम नहि सब रहब हमरा कहिए ललमुनिया केहन अहाँके जे छै से घर वाला रहै केना के जे छै से घर जेबो करै छै हमरा नहि रहत अहाँ पिए के जाइ छी सब हमर भौजाइ आर सब डोली फना कान्ना छियो दही फने काना चकिया ना छी केहन काम केन केन एन सतर एक I am very good man very good आ खाने बंद कऽ दै छियै बस नहि रहतै भनसा बंद करबै घरमे चंटा रहतै हैं सुनो ना माय देखथिन तऽ हैं सुन पोखरि कतौ जाइ आ फेर घिने तो भरि अंगना के मैं मैगी हमरा घर में लीला लगा के राखि देने छै तीन टा मिल के ई यो बुढ़िया उहो तहिने छै लीला हम नहि छै ओकरा जो पियै ला हां नहि तऽ जा जा लगा से तऽ नहि रोकल छै सास पुतोह मिल के हाँ छोट बच्चा छै हम कोचा मे कहै छै, आदमी दोसर के बाप नहि के भेले भेले सबटा सोच आ सुख के चाल इनके। हाँ सबटा सोच के खेतैया करे कर एगो बाबू एगो कर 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 हर पीबी के हमरा गजब करे छै घर में सब टब के गजल करै छै करबो करे छौ भाबो करे छौ के करते हमरा रे वजह खसुआ रे बिलटुआ भाबो रे कथी बाबू पिकाबै के छै दारू से? पिए छै अपना बाबू आइ तऽ पिटुआ हमर बाप के नाम नहि लेबै हम कहि दै छियै घर में एकटा सामान ताकै छै भनसा भात नहि भेटै छै। आ तोरा हे देख हे हे, गै माय जो मार माय, दिए मोगियो के जो हम केना जे छै से हम दिन काटम केना गुजर काटम से दिन नहि। में दिन काट रात में रात काट हमरा तऽ ई छौड़ा छौड़ा मानी करबी Ramlal is it drink and be merry okay हिनकर पोता की कहै छलनि जे मम्मी पापा के देखलियो हन चौक पर पिए छौ तऽ आब हमहूँ एक दिन दारू पी कऽ देखबै जे ओ केहन डार्लिंग जी खस देखै छियै माय वएह लीला दारू आबै पिया लोक लाज होइ छै शरम होइ छै कतौ छै बिचारे यौ कोरती। आगू तऽ सुधरि जाउ आब अहाँके एगो बाल बच्चा भेल बच्चा अहाँके एतेक भऽ गेल की कहै छलै हमरा आइ फाट बकरा के आता हम नहि रहबै 1 2 3 हम नहि रहबै जर में एक ऐसा ओकरा जर तोरा कथी का फाटि देबो तोरा दऽ भेट के चलि जाइ हमरा ई दिन लगवा हमरा पी के आबैया हाथ फाटि जोड़ै छी अहाँ तऽ जे छै अपन अहाँ भविष्य खराब करबे के लिए लेकिन एगो बच्चा छै बच्चो के अहाँ भविष्य बनऽ दियौ छोड़ा कोना से अपन बुआ लए गेल रही ने। छोड़ा के नहि तो दाबै भेटै कोना छै से बोल रे अरे तेरी एहि बच्चा के हम मुँह देखो बच्चा के भविष्य देखै छी दशा बच्चा के हँ ये छै बच्चा के दशा my dear my dear boy ओ देखियौ तऽ केहन हाथ छै देखियौ तऽ ई कोन दशा छोड़ा मैगे अरे वाह रे एकरा गोर लगी के हेगो पापा दारू छोड़ दे गोर लगी दे छोड़ देते बड़का पोता कहलकै लगा दो छोड़ने से गोर छोड़बे नहि करै छै लिअ नहि हैत अपना बच्चा के जाकर अरे तऽ एक बाल्टी पानि ला कऽ ढारि देतै ना देह पर ढारि ढारि देतै अरे ओना के करै छै कनि अहाँके दशा लगा देना छै ई दिन लगुआ हमरा घर में पानि लगा ऐसे से अति छुए रखथिन पोता के छुआ जाइ छै बड़े एना गोर के मुड़ी लगी लिअ अरे दिन लगुआ अरे हे देखी की करियै कतनो पीतर उतरतै कम खेना छै चाय लेबै केहन से हमरा बियाह भऽ गेल से नहि जान ई अगुआ के नीक नहि हेतै जेना झाँपि पोति के एहन हमरा से बर से बियाह कऽ देलक की गारि पड़ै छै अहाँ अहाँ एलियै तब ई पियै लए सिखलऽ है। घर वाला के एकटा ये हम पहिले घर में बियाह छौड़ा वाली सब एकरा कनि जो बना दही घोरि के पिया दे बकरा तो भरि के मैं हमरा मुंह में माछी लगे छै उड़ा माछी अइहन कथी पी कऽ माछी उड़ा दै छौ माछी उड़ा दै छी हमरा तऽ घर घरे वाला गोर लगी के है ने कहि पापा दारू छोड़ दे रे तखने गोर पकड़ि कऽ बैठल सब तुरत तोड़ि। अरे एतनी का कोई सुनते तऽ की कहत? आ बाप रे बाप बदर खसुआ हमरा की भऽ अरे देखी बच्चा छै वएह लीला गेल? करै माय छै छी अंगना में। यौ चलू घर चलू उठू नहीं यौ माय ए, दिल लगुआ लेकिन एतनीटा बच्चा गोर लगे छै जे पापा हमरा दारू छोड़ दे देखी हमर जीवन बनते पढ़बै लिखबै गोर लगे छै बच्चा गोर लगी दे बाबू रे गोर लगा तो सुमन बाबा गोर लगा गोर लगा यौ देखी तो अपन अहाँ भविष्य खराब केलियै बच्चा के जे गोर लगी तो देखी कहै छै हमर भविष्य बना दे दारू छोड़ दे पापा। कहियो दारू पीबो बेटा रे देखी तऽ गोर लगै छै जे पापा दारू नहि पी हमर भविष्य केहन बना हमर दे नसीब बिगड़ैया भऽ गेलै माय केहन के गोर लगै छै अहाँके हँ आइ से दारू नहि नहि छोड़लकै तऽ हम अलग भए जेबै। सब गहना जेवर बेच के पी गेलियै। अपने बीबी बच्चों के करीब मैं दुनिया में कितने खुश नसीब। नसीब के तऽ तू दारू पी कऽ बिगाड़ि लेलही। देखी बच्चा कानै छै। हमरा उठा कऽ हमरा ई अंगना मे जो जो ने पड़ि गेल घरमे, जो ने पड़ि घर लऽ जाइ छी हिनका। जा, जा, तू दए दे, जा। सब नया नीला छै सब। अदल मदल हमरा अंगना मे दिन राति साँझ भोर पी कऽ आबैया। अब हमरा अंगना मे टेंशन हमरा दे। चुप की करबी, छोड़ि देतै आब दारू। की ताकै छी? तोहर भविष्य के हम बना देबो, तू टेंशन नहि लेना। गेलै, चुप चुप, घर गेलो। पापा हे दारू पीने छौ, जो। की केलियै हन आ से दही घोरि कऽ पिया देलियै। छोड़ि दे, अपने अपने नशा टूटि जेतै। चुप बाबू। करबा की, कपार तऽ जरल छलै। हे उ छोड़ा जे आबै छै एकटा उ मोटका छोड़ा, इएह चहटेलकै दारू। उएह करबै। ए जाइ छै ओकरा बाप माय के कहबै जे हमरा अंगना मे ई सब दिन साँझ भोर हमरा बेटा के लए जाइए दारू पर। चल जाइ छियै, कपड़ो आर सब कले पर से जाइ छियै धो लै ले। चल।